एहिसँ पहिने अहाँ सबके जे छै से गद्य भागके कोन पाठ पढ़ने रही? राष्ट्रीय एकताके महत्व। के लिखने छथिन? कुमार गंगानंद सिंह। तऽ अहाँ सबके बुझले अइ, ई चैप्टर जे हम अहाँ सबके जे पढ़बै छियै ओ जे छै से the Bihar teachers history maker मेरा मोबाइल मेरी शिक्षा, एहिके तहत जे छै से बिहारमे जतेक विषयके शिक्षक छथिन से 1 सँ लए कऽ 12 तकके क्लासके जे छै से करै छथिन। आर ओहि तहत जे छै से हम अहाँ सबके जे छै से पढ़ा रहल छी। आइ जे शीर्षक छै, ओ शीर्षकके की नाम छै? छुतहर। एकरा लिखने छथिन कवि चूड़ामणि काशीकान्त मिश्र मधुप। हिनकर जे छनि से टाइटिल, यानि उपनाम जे कहै छियै, उपनाम जे छै से मधुप नामसँ जानल जाइ छै आओर आली नामसँ जे छै से सेहो लिखलखिन। बतायब आगाँ। आली उपनाम हिनका जे छै से मधुप आओर आली, दूटा नामसँ जे छै से हिनका जानल जाइ छै। हिनकर जे छलनि से पैतृक गाँव, पैतृक गाँव हिनकर जे छनि से कोइलख छनि, जे मधुबनी जिलामे पड़ै छै। आओर मातृकमे आबिकऽ बैसि गेलखिन। हिनकर मातृक छनि कोरथू। कोरथू जानै छियै ने? एहिठाम बगलमे छै, शिवनगर घाट कसररके बगलमे। तऽ ओहिठाम जे छै से कोरथू जे छै से हिनकर मातृक छनि आ एहिठाम जे छै से आबिकऽ ई बैसि गेलखिन। हिनकर जन्म देख रहलियै, 2 अक्टूबर 1906 ईस्वीमे जे छै से हिनकर जन्म भेल छनि आओर मृत्यु छनि 20 दिसम्बर 1987। ई संस्कृत शिक्षासँ जे छै से पढ़लखिन। संस्कृत शिक्षामे जे छै से ई 1936मे जे छै से व्याकरणाचार्य भेलखिन। 1937मे जे छै से साहित्याचार्य जे छै आओर 1939मे वेदान्त शास्त्री। अर्थात संस्कृत शिक्षासँ हिनकर जे छै से शिक्षा दीक्षा छनि। वृत्तिमे जे छै से ई सभसँ पहिले 1939मे सिमरीमे जे छै संस्कृत विद्यालय छलै, जाहिमे प्रधानाध्यापक रहलखिन। आ ओकर बाद ओतयसँ ई आबि गेलखिन जयानन्द उच्च विद्यालय बहेरा। आ बेनीपुरके बाद बहेरा जे जेबै ने, तऽ रोडके कातेमे जयानन्द उच्च विद्यालय छै। अहाँ सबके सेंटरो ओहि सबमे होइ छै। तऽ ओहि विद्यालयमे जे छै से 1940मे ई एलखिन हेड पण्डितके रूपमे, हेड ऑफ डिपार्टमेंट, मने पण्डितके रूपमे जे छै से एलखिन। आओर जा तक रिटायर भेलखिन, यानि 1977 तक जे छै से ओहि महाविद्यालयमे, उच्च विद्यालयमे रहलखिन। हिनकर ई जे लेखनी लिखलखिन, पण्डित छलखिन आओर पण्डितके अतिरिक्त जे छै से ई कमसँ कम 2 दर्जन पोथी लिखलखिन। 24टा हिनकर प्रकाशित पोथी छनि, जे एखन जे छै से प्रकाशित छै। आओर शब्द जे छै से एखन प्रकाशनो नहि छै। लगभग 24टा पोथी जे छै से ई लिखलखिन। अर्थात विद्यापतिके बाद कवि काननमे, यानि कविमे जे छै से भेलखिन, ओ जे छै से हिनकर नाम कवि चूड़ामणि काशीकान्त मिश्र मधुप जीके नाम जे छै से आबै छै। कारण मधुप जी बेसी जे छै से कविते लिखलखिन। ओ जे लेखो कथो जे लिखै छलखिन से कविते जकाँ। ओ जे अहाँसँ बातो करै छलखिन तऽ बातके माने जे छन्द, अलङ्कार, ईसब जे रहै छलै से कविते जकाँ ओ जे छै से ककरोसँ बातो करै छलखिन। अर्थात चलिते चलिते जे छै से कविताके रचना तक कए दै छलखिन। कए गो हुनका बारेमे जे छै से अथी छै कहाव। तऽ ताहि दुआरे जे अहाँ देख रहलियै हेँ जे गीत काव्य आर एकरो लिखैके कारण छै, ओहि समयमे मैथिली जे भाषा छलै ओ अहाँके धीरे धीरे ओकर जे छै से, जहिना एखन देखै छियै ने, बहुत विद्यालयमे राखै छै बहुत मातृभाषा, बहुत विद्यालयमे नहि राखै छै, तऽ एहने जे छै से ओहि समयमे भऽ गेल छै। अहाँ देखैत हेबै, मैथिली गीतके बदला जे छै से गाँव घरमे खाली भोजपुरी गीत जे छै से शुरू छै, अश्लील गीत शुरू छै। तऽ एहि सबके हटबैके एहि सबके लेल अपन गीतके जे छै से बेसी पहिले विद्येपतिके गीत केवल जे छै से बेसी छलनि आओर जे रचनाकार छलखिन ओ कम गीत आओर अथी सब लिखने रहथिन। लेकिन जखन ई गीत लिखलखिन तऽ पूरा मिथिलाञ्चल नहि, पूरा देशमे धमाल मचि गेलै जे छै से अहाँके मैथिली गीतके। आब देख रहलियै हँ, गीतक नाम की छनि? अपूर्व रसगुल्ला किताब, टटका जिलेबी, पचमेर, गीत मंजरी, चौकी चुप्पे, ई सभटा गीत छियै। बट सावित्री, बोल बम, बिना विनयांजलि, दुल्हा रे नङ्गटे नाचै, गङ्गा गीतामृत, ई सभटा जे छै से हिनकर गीतके जे छै से किताब छियै। आओर ओहि समयमे जहाँ तहाँ जे छै से गाँव घरमे जहिना एखन देखै नहि छियै, खाली भोजपुरी अश्लील गीत चलै छै, ओहिना जे छै से ओहि समयमे केवल बेसी बुझाइ विद्यापतिके गीत आओर मधुप जीके गीत जे छै से बेसी। बोलो बममे लोक जाइ तऽ उएह जे छै से गीतके जे छै से बेसी गाबै। अर्थात गीतके माध्यमसँ जे छै मैथिली भाषाके जे छै से बेसीसँ बेसी प्रचार प्रसार जे छै से केलखिन। ओकर बाद जे छै मुक्तकमे, मुक्तक काव्य जे छै मे लिखलखिन हेँ झंकार, शतदल, ताण्डव, देख रहलियै ने, गङ्गा तरङ्गावली, मधुप सप्तशती, परिचय शतक, ई हिनकर मुक्तक काव्य छी। ओहिना ई कथा काव्य जे छै सेहो लिखलखिन हेँ, त्रिवेणी, त्रिकुशा, द्वादशी, ई सभटा किताब हिनकर जे छनि से छै। आओर प्रबन्ध काव्य जे छै से महाकाव्यमे लिखलखिन हेँ राधा विरह। ये देख रहलियै हेँ, इएह किताब छियै राधा विरह। मधुप जीके रचना जे छनि राधा विरह, एहिपर जे छै से हिनका दिल्लीसँ जे छै से साहित्य अकादमी पुरस्कार 1970मे भेटल छै। 69मे ई किताब जे छै से लिखल गेलै आओर 70मे जे छै से एहिपर हिनका जे छै से दिल्लीसँ साहित्य अकादमी पुरस्कार जे छै से हिनका भेटल छनि 1970मे। प्रेरणा पुञ्ज जे कथा छै ओहिसँ ओहिमे हिनका भेटल छै मैथिली अकादमी यानि पटनासँ विद्यापति पुरस्कार। अर्थात ई आओर विभिन्न जे छै से कए गो रचना केलखिन हेँ, जाहिमे अहाँके जे छै महाराजा मिथिलेश रामेश्वर सिंह, महाराजा कामेश्वर सिंह, बाबू कृष्णनन्दन सिंह, हिनका समयमे कए टा पुरस्कार जे छै से हिनका रचनाके जे छै से भेटलनि हेँ। एहि तरहे हिनका जे छै उपाधि अहाँ देख रहलियै हँ जे कवि चूड़ामणि, जहिना कवि कोकिल विद्यापतिके मानल जाइ छनि, तहिना जे छै से हिनका ई उपाधि 1948 आओर 49मे जे छै से हिनका भेटलनि हँ। कवि चूड़ामणिके उपाधि जे छै मैथिल महासभा अधिवेशन कवि सम्मेलन जे छै ओहिमे हिनका जे छै से कवि चूड़ामणिके उपाधि जे छै से भेटलनि। एहि तरहे अहाँ देख रहलियै हँ जे हिनकर परिचयमे के जे मूल बिन्दु छै ओकरा सबके हम जे छै से एहिपर जे छै से लिख देलहुँ हँ। आब हिनकर काव्यके परिचय ओहो जाननाइ जे छै से जरूरी छै। कहबे केलहुँ जे कमसँ कम 24 टा एखन प्रकाशित पोथी छनि हिनकर। जे काव्य परिचयमे जे छै, ई तऽ संस्कृतके विद्वान छलखिन आओर संस्कृतके विद्वान जे छै से छथिन तऽ स्वाभाविक शुरूसँ हम कहैत एलहुँ ने जे तत्सम शब्दके प्रयोग जहन संस्कृतके विद्वान जे लिखै छथिन मैथिलीमे तऽ ओहिमे तत्सम शब्दके प्रयोग जे छै से बेसी आबै छै। आओर जहन लेकिन हिनकामे जे छनि से एगो खूबी छलनि रचनामे जे हिनका रचनामे जे छै से देशज यानि गाँवके जे छै से भाषाके प्रयोग सेहो छै आओर तत्सम शब्दके जे छै से प्रयोग सेहो छै। आब अहाँ देख रहलियै हँ, ई कहै छथिन हम जेबै कुशेश्वर भोर रङ्गिके ठोर पहिरके कारा झनकाय झनाझन झारा।